प्रणाम मिथिला, हम अर्चना झा। शिक्षक कतेक विशेष होइ छै समाजके लेल आओर शिक्षक अपन कर्तव्यके निर्वहन कोना कोना कोन कोन क्षेत्रमे करै छै से कहैके प्रयास कऽ रहल छी। सुनू। दीपसँ दीप जराबैवाला, विश्वके राह देखाबैवाला, बिजली सन चमकाबैवाला, हर श्रेणी आ हर तबकाकेँ बिजली सन चमकाबैवाला, चारित्रिक निर्माण कराबैवाला, गणतंत्र भाव सिखाबैवाला, महत्ता झण्डाके बताबैवाला। तिरंगा झण्डा जे अछि ओकर की महत्व छै, देशके प्रति की कर्तव्य होइ छै, ई सभटा बतेनाइ एकटा शिक्षकके परम कर्तव्य होइत छै। आओर तखन महत्ता झण्डाके बताबैवाला ज्ञान पुञ्ज शिक्षक तबका अछि, ज्ञान पुञ्ज शिक्षक तबका अछि। देशभक्ति आओर संस्कार सङ्ग संस्कारो सिखेनाइ शिक्षकके परम कर्तव्य होइ छनि। देशभक्ति आओर संस्कार सङ्ग गीता ज्ञान सिखाबैवला, गीता आ कुरानके ज्ञान सेहो सिखेनाइ शिक्षकके परम कर्तव्य होइ छनि। गीता ज्ञान सिखाबैवला, रिश्वतखोरी घुसखोरी सङ्ग। अच्छा, रिश्वतखोरी की होइ छै, किया नहि रिश्वत लेबाक चाही, रिश्वत लेलाक की नुकसान नफा छै, सेहो सब बतेनाइ शिक्षकके परम कर्तव्यमे सम्मिलित छनि। भ्रष्टाचार मेटेनाइ शिक्षकके एकटा परम कर्तव्यके दायरामे आबै छै। गीता ज्ञान सिखाबैवाला, रिश्वत खोरी सङ्ग, घुसखोरी सङ्ग, भ्रष्टाचार मेटाबैवाला, लैङ्गिक भेद भाव मेटाबैवाला। अच्छा, लैङ्गिक भेदभाव कतेक समाजमे बढ़ल अछि, एकरो मेटाबैके दायित्व शिक्षकेपर होइ छै जे ओ बच्चेसँ सबके दिमागमे दै जे दुनूके महत्व बराबर होइ छै, चाहे स्त्री होइ चाहे पुरुष होइ। आओर धर्मक भेद मेटाबैवाला, धर्मके भेद जहन मेटतै तहन देश आगू बढ़तै। धर्मक भेद मेटाबैवाला, सार्थक जीवनके ज्ञान कराबैवाला, जीवनके सार्थक महत्व की होइ छै से महत्वके ज्ञान करेबाक कर्तव्य सेहो शिक्षकके होइ छै। जीवन मूल्य सिखाबैवाला ज्ञान पुञ्ज शिक्षक तबका अछि, ज्ञान पुञ्ज शिक्षक तबका अछि। ताकत नहि प्रभाव पूजनीय अछि। अहाँ देखियौ कि भारतके नोटपर, हर नोटपर अहाँके गाँधीजीके चित्र देखाय पड़त, भगत सिंहके चित्र कतहु नहि छै। लेकिन भगत सिंहके देखियौ, बच्चा बच्चाके जुबान पर, बच्चा बच्चाके आँखिमे भगत सिंहके तस्वीर छै। ई की छियै? एकटा प्रभाव छियै। एहि प्रभावके ज्ञान करेनाइ शिक्षकके दायित्व बनै छै जे ओ हर बच्चाके एहि दायित्वके ज्ञान कराबै कि आखिर भगत सिंहके एहन की कर्तव्य छलै, की प्रभाव छलै जे बच्चा बच्चाके जुबान पर भगत सिंहके नाम छै। ताकत नहि प्रभाव पूजनीय अछि गांधी भगत ओ कालिदास संग राणा प्रताप उपजाबै वाला। शिक्षकके कर्तव्य होइ छै जे ओ बच्चा बच्चामे, चाहे ओ लड़का होइ चाहे लड़की होइ, ओहि जुगुत वीरांगना, ओहि जुगुत ज्ञानी सबके बोध कराबै ताकि बच्चामे ओ बचपनसँ विकसित ओ गुण होइ, ताकि वीर वीरांगना भारतमे, प्रबुद्ध जन भारतमे विकसित हुए। उपजाबैवाला, डिप्रेशनके महाशत्रुके जीवनसँ दूर भगाबैवाला। देखियौ, हर स्कूलमे मनोचिकित्सक छै। कहू जे महाराणा प्रतापके देशमे डिप्रेशन, रानी लक्ष्मीबाईके देशमे डिप्रेशन, हमरा देशमे जे एहन एहन कठिन परिस्थितिमे जे एहन एहन जीत हासिल करैवला लोकसभ, ओहन लोकके देशमे छोट छोट बच्चा डिप्रेशनमे जा रहलै, ई कतऽके सोचियौ, कतेक विवादास्पद बात छै। तऽ एकटा शिक्षकके दायित्व एतौ बनै छै जे शिक्षक हर बच्चामे उत्कण्ठा जगाबै, हर बच्चाके सीख दै जे घासके रोटी खाकऽ महाराणा प्रताप केना जङ्गल जङ्गल भटकैत रहलखिन मुदा हारि नहि मानलखिन। रामके जाहि दिन पता छलनि जे हुनका राजगद्दी हेतनि, ओहि दिन हुनका भेट रहल छनि कि तऽ 14 वर्षक वनवास। आइ हमर बच्चा सब जे छै, जहाँ कि रिजल्ट कनि खराब होइ छै तऽ फाँसिए लगा लै छै। तऽ एकटा शिक्षकके कर्तव्य बनै छै जे ओ गीता ज्ञान कराबै बच्चा हर बच्चाके, ओ रामायणके ज्ञान कराबै, ओ रामके ज्ञान कराबै आओर बच्चामे चेतना जगाबै, ताकि हर बच्चामे जे मनके प्रति जे विकार भऽ रहल छै ओ सबसँ मनसँ दूरी बनाबै आओर हमर बच्चा बहादुर बनै, ओकर माइंड विकसित होइ, मस्तिष्क विकसित होइ, छोट छोट बातमे ओकरा उत्कण्ठा नहि जागे। तऽ डिप्रेशनके महाशत्रुके जीवनसँ दूर भगाबैवाला, हर बेटीमे लक्ष्मीबाई जोधाबाई उपजाबैवाला, ज्ञान पुंज शिक्षक तबका अछि, ज्ञान पुंज शिक्षक तबका अछि। आओर हमर हर शिक्षकके शत शत नमन। धन्यवाद।